फटाफट आप लोग जुड़ जाएंगे। जो समस्या था, जो समस्या का समाधान हो चुका है। पुनः दोबारा से क्लास को स्टार्ट किए हैं। लोग फटाफट जुड़ेंगे। सबसे पहले लिंक को शेयर कर दो, क्योंकि समस्या कुछ हो गया था जिस कारण से बहुत सारे बच्चे को ये लिंक अभी तक नहीं गया होगा ग्रुप में। तो गौरीशंकर क्या करो, लिंक को शेयर कर दो ग्रुप में। तो समस्या था, समस्या का समाधान हो चुका है। हम सेशन को स्टार्ट कर रहे हैं। चलिए फटाफट जुड़ जाएंगे। कुछ समस्याएं आ गई थी सेटिंग में, जिस कारण से सेशन को स्टार्ट नहीं कर पाए थे। जिनके पास अभी तक लिंक नहीं गया होगा, आप लोग जो है यूट्यूब पे सर्च मार करके भी आप क्लास से जुड़ सकते हैं, क्योंकि बहुत सारे बच्चे के लिंक जो है यहाँ से टूट चुका है। तो संख्या बहुत ज़्यादा था, अभी जो है संख्या मात्र 10 गो है। तो समस्या होने के कारण जो है बच्चों से, चलिए हम सेशन को स्टार्ट कर देंगे क्योंकि टाइम जो है बहुत हो चुका है। चलिए क्लास को स्टार्ट करते हैं। बिहार बोर्ड यानी कि बिहार बोर्ड के लिए क्लास 12वीं मैथिली का जो मॉडल सेट 2 है वो लेकर के मैं आया हूँ। इससे पहले मैंने आप लोगों को मॉडल सेट 1 करवा चुका हूँ। अगर अभी तक आप लोग मॉडल सेट 1 अगर नहीं क्लास किए हैं तो जाकर के वीडियो प्लेलिस्ट में आपको मिल जाएगा। वहाँ से आप मॉडल सेट जो है 1 उसको 1 से लेकर 100 तक पूरा का पूरा वीडियो देख सकते हैं और अच्छा से आप उसको याद कर सकते हैं। आपके एग्जाम दृष्टिकोण से वो वीडियो और ये वीडियो भी काफी महत्वपूर्ण है। तो मैथिली का मॉडल सेट संख्या 2 है, देख सकते हैं ये 2 है। इससे पहले मैंने आपको सेट नंबर 1 करवा चुका हूँ। तो फटाफट आप लोग क्या करिए, इस सेशन को लाइक कर दीजिए और जितने बच्चे हैं जुड़िए और लिंक अपने मित्र दोस्तों में शेयर कर दीजिए। बहुत सारे बच्चे थे जो इनका लिंक जो है टूट चुका है। जी चलिए स्टार्ट करते हैं। फर्स्ट क्वेश्चन को देखते हैं। पहला क्वेश्चन आपका हो जाता है, देखिए, राष्ट्रीय एकता महत्व के निबंध के लेखक अछि। ध्यान देबै, यहाँ सब फटाफट जुड़ जाओ। जिनका पास लिंक नहीं अछि अहाँ सब उनका शेयर कर दियौ। हाँ ठीक छै, 16 बच्चा अखन तक जुड़ गेलियै हन। नंदनी, मनीषा, संदीप, राजा यदुवंशी, चलो तो पहिल क्वेश्चन अछि अहाँके, राष्ट्रीय एकता महत्व निबंध के लेखक छथि। अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि, देख सकै छियै। ऑप्शन नंबर ए अछि अहाँके माइनर मिश्र, कुमार गंगानंद सिंह, भाग्य नारायण झा, भीमनाथ झा। एक के उत्तर की हैत अहाँ बता सकै छी। बहुत आसान क्वेश्चन अछि। राष्ट्रीय एकता के महत्व निबंधक लेखक अछि, तऽ अहाँके एक के उत्तर की भऽ जेतै? एक के अहाँके उत्तर भऽ जेतै बी, कुमार गंगानंद सिंह। की एक के उत्तर अहाँके भऽ जेतै बी भऽ जायत। ठीक छै। क्वेश्चन 2 अछि अहाँके, सीमक लत्ती लिखल छनि। सीमक लत्ती लिखल छनि प्रभास कुमार चौधरी, उषा किरण खान, राजकुमार चौधरी, ज्योतिश्वर। तो 2 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? फटाफट कमेंट करके बताओ 2 के उत्तर की भऽ जेतै अहाँके। जी 20 गो बच्चा अखन तक अहाँ सब जुटलहुँ हन। अहाँ सब जे अपना मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ, जाहिसँ हुनका सबके पता चलतै क्लास स्टार्ट भऽ गेल अछि अहाँ सबके। ओ समस्या कारण लिंक डिस्टर्ब भऽ गेल छल। संदीप चांद, राजा यदुवंशी पार, राहुल, सुभाष कुमार, नीतू, संतोष शाह। बहुत बढ़िया सब जुड़ल छी। तऽ 2 के उत्तर अहाँके भऽ जायत की बी, यानी उषा किरण खान भऽ जायत। की भऽ जेतै? उषा किरण खान। 1 के और 2 के उत्तर बी भऽ जायत। चलू क्वेश्चन नंबर 3 के ओर चलै छी। क्वेश्चन नंबर 3 अछि अहाँके मनमोहन झा कीर्ति रूना के विद्या अछि। मनमोहन झा कीर्ति रूना के विद्या अछि, कथा छथि, कविता, निबंध, एकांकी। बताबै के अछि अहाँ सबके कि मनमोहन झा के कृति अछि रूना, एक काव्य विद्या की छियै? कथा छियै, कविता छियै, निबंध छियै, एकांकी छियै। तऽ 3 के फटाफट आंसर आबि रहल अछि अहाँके। 3 के ए नीतू कुमारी, 3 के ए कोमल कुमार, 3 के ए बता रहल छी, पवन कुमार 3 के ए। बहुत बढ़िया, बहुत अच्छा अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। पप्पू कुमार ए, मनीषा 3 के ए, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। तऽ 3 के जे छै अहाँके मनमोहन झा कीर्ति रूना छै अहाँके कथा छै। कथी छियै? कथा। 3 के ए द राइट आंसर भऽ जेतै अहाँके। चलू क्वेश्चन चलै छी 4 के और। क्वेश्चन 4 अछि अहाँके मार्कंडे प्रवासी कृति छनि। मतलब मार्कंडे प्रवासी कृति कोन छियै? एहिमे से अहाँके बतबैके अछि स्मृति कण, ललका पाग, अगस्त्यानी, दुर्वाक्षत। तऽ बता सकै 4 के उत्तर के भऽ जेतै अहाँके? तऽ 4 के उत्तर के भऽ जेतै? तऽ 4 के उत्तर अहाँ सबके जवाब एना शुरू भऽ गेल अछि। बहुत बढ़िया, बहुत अच्छा। 4 के सी बता रहल छी, बहुत बढ़िया। चलू जे भी जवाब दऽ रहल छी 4 के सी, हुनक सी अछि यानी सही। अगस्त यानी उत्तर भऽ जेतै। मार्कंडे प्रवासी कृति छनि तऽ अगस्त यानी। चलू चलै छी क्वेश्चन 5 के ओर। टूटैत किलक जात रचना छनि। टूटैत किलक जात रचना किनकर छियै? ऑप्शन में 4 गो अछि, देख सकै छी। एमे छै अहाँके प्रबोध नारायण सिंह, दुर्गानाथ झा श्रेष्ठ, मायानंद मिश्रक, ललितक। तऽ 5 के उत्तर की भऽ जेतै अहाँके? बता सकै छी 5 के। तऽ 5 के उत्तर भऽ जेतै अहाँके सी, मायानंद मिश्रक। जे बता रहल छी अहाँ सी हुनक सही अछि, भऽ जेतै अहाँके सी मायानंद मिश्र। क्वेश्चन नंबर 6 अछि अहाँके जानकी परिणय के रचयिता छथि। जानकी परिणय के रचयिता के छथि? ऑप्शन अछि अहाँके हर्षनाथ झा, लाल दास, चंदा झा, आरसी प्रसाद सिंह। तऽ 6 के उत्तर के भेजत अहाँके। चलू बहुत बढ़िया, 28 गो बच्चा एखन तक जुड़ि गेल छियै। जवाब आबि रहल अछि। तऽ 6 के लाल दास भऽ जेतै उत्तर, जे जवाब जिनकर आबि रहल बी। बहुत बढ़िया, अच्छा अछि अहाँके, जे भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै, छै ने? क्वेश्चन नंबर 7 अछि अहाँके doctor sir C V Raman शीर्षक लेखक छथि। Doctor sir C V Raman शीर्षक लेखक के छथि? मनमोहन झा, परमेश्वर झा, सोमदेव, भागेंद्र झा। बताइयो छगोदर के अहाँके। तब भाग्य नारायण झा उत्तर अहाँके भऽ जायत, यानी कि डी। नंबर 8 अछि अहाँके मनबोध कीर्ति बाल लीला अंश अछि। मनबोध कीर्ति बाल लीला अंश अछि मिथिला भाषा रामायणक, परिजातक हरण, कृष्ण जन्मक, गोविंद भजनावली के। तऽ 8 के बता सकै छी उत्तर के भेजत अहाँके। चलू बहुत बढ़िया, सबके जवाब आबि रहल। पवन कुमार 8 के अहाँ सी बता रहल छियै, ठीक छै, बहुत बढ़िया। यानी कि 8 के राकेश, रेखा देवी, गौरीशंकर 8 का सी। चलो ठीक छै, बहुत बढ़िया। 8 के अहाँके उत्तर भऽ जेतै अहाँके सी, यानी कृष्ण जन्मक। क्वेश्चन नंबर 9 अछि अहाँके ज्योतिषक रचित ऋतु वर्णा में वर्णन अछि। ज्योतिषर रचित ऋतु वर्णा में वर्णन कयल गेल अछि किनक, मतलब क्या गो ऋतु के? 2 गो ऋतु के, 3 गो ऋतु के, 4 गो ऋतु के, 6 गो ऋतु के, बता सकै छी? यानी कि ज्योतिषर रचित जे ऋतु वर्णा छै अहाँके पाठ में, ओहि पाठ में क्या गो ऋतु के वर्णन कयल गेल अछि? देखियौ ओहि ऋतु में अहाँके छै 5 ऋतु के वर्णन कयल गेल अछि। क्या गो ऋतु के? 5 गो, मुदा अहाँके ऑप्शन में नहि अछि। ओहिके आसपास मारि सकै छी, ओना डी मारि सकै छी। देखियौ, ज्योतिषो रचित ऋतु वर्णन मे अहाँके 5 गो ऋतु के वर्णन कयल गेल अछि, मुदा अहाँके ऑप्शन मे नहि अछि, एहिके लेल अहाँ डी लगा सकै छी, ओहिके आसपास डी। चलू, क्वेश्चन नंबर 10 अछि अहाँके, वर रत्नाकर विद्या अछि, गद्य, पद्य, नाटक, उपन्यास। 10 के उत्तर अहाँके भऽ जेतै की? देखियौ, वर रत्नाकर के विद्या अछि, गद्य में सँ छियै कि पद्य में सँ, कि नाटक छै कि उपन्यास छियै, अहाँ सब बता सकै छी? तऽ 10 के की भऽ जेतै उत्तर? ए भऽ जेतै। की भऽ जेतै अहाँके? ए, यानी कि गद्य। प्रश्न 11 अछि, जकरा ईश्वर में आस्था होय से कहबैत अछि, जकरा ईश्वर में आस्था होयते हुनका की कहि सकै छी? नास्तिक, आस्तिक, शैव, वैष्णव। बताइयो, जकरा ईश्वर में आस्था होयते से कहि सकै छी? नास्तिक, आस्तिक, शैव, वैष्णव। तऽ 11 के उत्तर के अहाँके बी। मनीषा बी बता रहल छी अहाँ, कोमल बी, रंजीत यादव 11 के बी। किंग आदित्य, नंदिनी 11 के बी, राधे क्या है, राधे श्याम। चलू बहुत बढ़िया, 11 के उत्तर अहाँके की भऽ जेतै? बी भऽ जेतै, यानी कि जकर ईश्वर में आस्था होइत कह सकै छी हुनका कथी? तऽ आस्तिक कहि सकै छी। कथी कहि सकै छियै? तऽ आस्तिक। याद रखब। बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। चलू बहुत अच्छा, अहाँ सबके इएह पैटर्न पर बोर्ड एग्जाम में क्वेश्चन देखबाक भेटत। अहाँ सब बार बार प्रयास करब, मैथिली के बढ़िया से तैयारी करू, कियाकि मैथिली के अगर अच्छा से लिख के एबै तऽ अहाँके नंबर बहुत कम कटत। ठीक, चलू क्वेश्चन 12 अछि, अपन हत्या स्वयं कनिहारक कहबै छै, यानी कि जे अपना खुद के हत्या करै छै ओकरा की कहि सकै छी अहाँ? यानी स्वयं के हत्या कनिहारक। ऑप्शन ए में अछि अहाँके आत्मनिर्भर, बी में अछि आत्मप्रशंसी, सी में अछि आत्मघाती, डी में अछि आत्म श्लाघी। तऽ की भऽ जेतै अहाँके 12 के? यानी कि जे स्वयं के हत्या करै लए चाहै छै, आत्मश्लाघी, D the right answer. Question 13 अछि अहाँके, न्याय शास्त्र जनिहारक कहबै छथि, यानी कि जे न्याय शास्त्र जानै छै ओकरा की कहल जाइ छै? न्यायाधीश, न्यायिक, न्यायमूर्ति, पादप। की भऽ जेतै अहाँके 13 के? न्यायाधीश। ध्यान देबै, न्याय शास्त्र जनिहारक कहबै छथि न्यायमूर्ति, सी the right answer भऽ जेतै अहाँके 13 के उत्तर सी भऽ जायत। फटाफट सबके जवाब आबि रहल अछि, बहुत बढ़िया। 27 गो विद्यार्थी जुड़ल छी। हमरा तऽ लागल जे आइ मैथिली के क्लास अछि, संख्या 50 पार होत, मुदा लगे नहीं है। राधा कुमारी दरभंगा, कोमल कुमारी, दीपेंद्र भारती, नंदनी, 27 गो बच्चा अहाँ सब जुड़ल छी। राहुल कुमार यादव, अच्छा, पूजा कुमारी, बहुत बढ़िया। ध्यान देबै, क्वेश्चन नंबर 14 अछि, दियादनी के बेटी के कहल जाइ छै, दियादनी के बेटी की कहल जाइ छै? भगनी, बेटी, जैदही, बहिन। यानी कि दियादनी के बेटी की कहल जाइ छै? भगनी, बेटी, जैदही, बहिन। बता सकै छियै? यानी दियादनी की, यानी अहाँ अपना गोतनी के जे बेटी अहाँके हैत ओकरा अहाँ की कहबै? तऽ दियादनी के बेटी के कहल जाइ छै की? चलू बहुत बढ़िया जवाब तऽ आबि रहल अछि। दीपेंद्र भारती मधुबनी से छी अहाँ, बहुत बढ़िया। चलू मधुबनी सबसँ छी, दरभंगा से के सब छी अहाँ सब? दरभंगा से कोन कोन जिला सब अहाँ सब छी? चलू दियादनी बेटी कहल जाइत अछि तऽ जैदही कहल जाइ छै। कथी? जैदही, जैदही, यानी कि सी भऽ जायत। बहुत बढ़िया। क्वेश्चन 15 अछि अहाँके, अधिकार शब्द के विशेषण होइत अछि। अधिकार शब्द के विशेषण की होइ छै? अनुभव, अधिकारी, उत्साही, अधिकारिक। बता सकै छियै? 15 के उत्तर यानी अधिकार शब्द के विशेषण की होइ छै? सबके पता है, बहुत आसान क्वेश्चन अछि अहाँ सबके। अधिकार शब्द के विशेषण सीतामढ़ी से छी, मधुबनी जिला से सर जी, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। भाई तऽ अहाँ सबके मैथिली के तैयारी जानै छियै ने, सम्पूर्ण मैथिली के तैयारी कतौ और से नहि, आदित्य आर्ट्स क्लासेस के माध्यम से ही मिलत। एहि दुआरे अगर जे पहिल बेर चैनल पर जुड़लहुँ हन, सब्सक्राइब कऽ लिअ, और अखन तक जे सब अखन लाइक नहि केलियै, वीडियो के लाइक जरूर कऽ दियौ। ध्यान देबै, अहाँ सबके अब नित दिन मैथिली के एगो क्लास तऽ जरूर आयत। मैथिली के एक क्लास अहाँ के रोज देखबाक के भेटत। आइ टाइम छल 8 बजे, मुदा काल्हि से अहाँ सबके लेल 7 बजे से, और काल्हि 7 बजे अहाँ के थ्योरी के क्लास मैथिली के पहिल चैप्टर के देखबाक के भेटत। एहि लेल अगर अहाँ सब चाहे छी मैथिली के संपूर्ण तैयारी करबाक के, तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, और अगर अखन तक लाइक नहि केलियै हन तऽ लाइक जरूर कऽ दियौ। 39 गो छी अहाँ सब अखन, मुदा लाइक कए गो भेल यऽ ने? 21 गो। तऽ कम से कम जते आदमी जुड़ल छियै से तऽ लाइक तऽ कऽ दियौ फटाफट। की अहाँके पता होबाक चाही, अहाँके एक लाइक एक सब्सक्राइब हमरा मोटिवेट करैत अछि आगे अहाँ सबके लेल वीडियो बनाबे के लेल। ठीक, बहुत बढ़िया। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 15 के अहाँके उत्तर के भरते डी आधिकारिक। क्वेश्चन नंबर चलै छी 16 के ओर। 16 अछि इतिहासक विशेषण अछि। बहुत बढ़िया क्वेश्चन अछि अहाँके। ऐतिहासिक विशेषण अछि उत्कृष्ट, औपनिवेशिक, ऐतिहासिक, काल्पनिक। तो 16 के उत्तर के भरते अहाँके, तऽ 16 के उत्तर अहाँके भऽ जेतै ऐतिहासिक, सी the right answer. बहुत बढ़िया अहाँ सब जवाब आबि रहल अछि, बहुत अच्छा। चलू 38 गो छी, 50 पार करू कम से कम अहाँ सब फटाफट। 16 के भऽ जेतै अहाँके सी भऽ जायत। बहुत बढ़िया अहाँ सब जवाब आबि रहल अछि। उम्मीद अछि मिथिला में मैथिली के अहाँ सब इंटर में गर्दा उड़ा देबै एहि बेर। जेहन तैयारी अहाँ सबके बढ़िया से भऽ जायत, अहाँ सब टेंशन फ्री रहू। ठीक, चलू चलै छी क्वेश्चन नंबर 17 के। और क्वेश्चन 17 अछि जड़ शब्द के विलोम होइत अछि। जड़ जानै छियै ने, जड़ के उल्टा की हेतै यौ? चेतन, भौतिक, निद्रा, प्रेम। बहुत आसान क्वेश्चन अछि अहाँ सबके। अमृता कुमारी 16 के सी। 17 के बताइयो अमृता। पप्पू कुमार, बसंती कुमारी, राहुल कुमार यादव, निशा कुमारी, सुप्रिया, बहुत बढ़िया सब जुड़ल छी। जड़ शब्द के विलोम होइत अछि, अहाँके पता अछि जे जड़ के विलोम यानी उल्टा होइ छै चेतन, यानी ए द राइट आंसर भऽ जेतै कथी? ए। चलू प्रश्न 18 अछि अहाँके, पूर्णिमा शब्दक विपरार्थक अछि। पूर्णिमा शब्दक विपरार्थक अछि राति, अमावस्या, निशा, संक्रांति। 18 के उत्तर के भेजत अहाँके बी, यानी कि पूर्णिमा की होइ छै अहाँके अमावस्या। बी the right answer. बहुत अच्छा, बहुत बढ़िया अहाँ सबके जवाब आबि रहल अछि। चलू चलै छी क्वेश्चन नंबर 18 के ओर। कोयली शब्दक पर्यायवाची होइत अछि। कोयली शब्द के पर्यायवाची की होइ छै? ऑप्शन देखियौ 4 गो। कोयली के पर्यायवाची मयूर, कौआ, पीक, सुगा। तऽ 19 की भऽ जेतै अहाँके? पीक भऽ जेतै। की भऽ जेतै? पीक भऽ जेतै। कथी? पीक। क्वेश्चन 20 अछि अहाँके, पानी शब्दक पर्यायवाची अछि। पानी शब्दक पर्यायवाची अछि दूध, जल, सूर, कुसुम। की भऽ जेतै 20 के? 20 के जवाब एना शुरू करै। चलो 20 के बी जवाब आबि रहल अछि अहाँके 20। दीपेंद्र भारती। बताउ पानी शब्द के परिभाषा की होइ छै? बहुत आसान अछि अहाँके बी यानी कि जल। 21 अछि अहाँके, सुकर्म शब्द में उपसर्ग अछि। सुकर्म में उपसर्ग अछि। कर्म उपसर्ग जानै छियै ने, उपसर्ग प्रत्यय सब। नीतू कुमारी 20 के बी। चलो अब 21 के बताइयो, सुकर्म शब्द में उपसर्ग की छै? ए में छै अहाँके कर्म, बी में अछि सुक, सी में अछि अहाँके सु, डी में अछि अहाँके सुकम। सुकम। तऽ 21 के की होबाक चाही? तऽ सुक, ध्यान में, सुकर्म शब्द में उपसर्ग पूछे छै ने, तऽ 21 के बहुत बढ़िया सी, बहुत अच्छा। की बोलते अहाँके सी द राइट आंसर। चलो प्रश्न 22 अछि, 49 शब्द में उपसर्ग अछि। 49 में उपसर्ग अछि चास, नचास, उन, उनच। तऽ 22 के की बजते अहाँके? सी बजते। की बजते? 22 के सी यानी उन भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 23 अछि अहाँके, तिल के तार बनाए मुहावरा, यानी तिल के तार बनाए मुहावरा के अर्थ होइत अछि। बचबाक कोशिश करब, बढ़ा चढ़ा के कहब। ध्यान देबै, तिल के तार बनायब मुहावरा के अर्थ होइत अछि। ऑप्शन नंबर ए अछि अहाँके बचबाक कोशिश करब, बढ़ा चढ़ा के कहब, शुरू करब, ढाई देब। तऽ 23 के उत्तर की हेतै? तऽ तिल के तार बना यानी कि बढ़ा चढ़ा कऽ कहब, be the right answer. Question number 24 अछि अहाँके, दिन फिरब मुहावरा के अर्थ अछि। दिन फिरब मुहावरा के अर्थ अछि असंभव बात करब, तरक्की होयब, थोड़ से अधिक कठिन परिश्रम करब। तऽ 24 के उत्तर की भेटत अहाँके? यानी कि दिन फिर तोहर दिन फिर गेलो हन। पहिले देखै छलियै हाथ में एगो कौड़ी नहि रहो, मुदा अखन जे छै बहेरी के होटल में चाय नाश्ता रोज होइ छै की। तऽ जानबै दिन फिरब मुहावरा के अर्थ की होइ छै? तऽ तरक्की होयब, यानी कि पॉकेट जखन गरम होइ छै ने पॉकेट, तऽ देखबै खर्चा बर्चा बेसी हुअ लगै छै, तऽ देखै ने दिन फिर गेलै हन आइ आइ काल्हि एकर, तऽ तरक्की होयब, बी भऽ जायत अहाँके। चलू क्वेश्चन नंबर 25 अछि अहाँके, मुल्ला मुरब के अर्थ होइ छै नीक बात बुझायब, कठिन लेब, दोष देब, लालच होयब। तऽ 25 के उत्तर की भेटत अहाँके? यानी कि मुल्ला मुरब के कठिन लेब, be the right answer. 26 number question अछि, श्री गणेश शब्द के विलोम अछि। श्री गणेश कथी के? श्री गणेश शब्द के विलोम की होइ छै बता सकै छी? बहुत आसान अछि। सबसे पहिले अहाँके पता होइ छै जे श्री गणेश के मतलब होइ छै प्रारंभ करब यानी शुरू करब। तऽ एहिके उल्टा अहाँ सबके बताबे के अछि। श्री गणेश की हेतै? इति श्री, प्रलय, गणेश पूजन, पोषण। 26 उत्तर की भेटत अहाँके? तऽ अहाँके की भऽ जेतै 26 के? देखै छियै जवाब किनका किनका आबि रहल अछि। इति श्री, 26 की भेटत अहाँके? ए भऽ जेतै इति श्री। क्वेश्चन नंबर 27 अछि अहाँके, अनहरिया शब्द में प्रत्यय होइत अछि। अनहरिया में प्रत्यय की हेतै? प्रत्यय उपसर्ग जानै छियै ने? अनहरिया, अनहरिया में प्रत्यय की हेतै यौ? अहाँ सब बतैयौ, फटाफट कमेंट करियौ। तऽ अनहरिया में प्रत्यय बताबै के अछि अहाँ सबके। अनहरिया ई आबै छै कि नहि? ई आबै छै, ई आबै छै। देखियौ तऽ अहाँ सबके बोलि कऽ अनहरिया में प्रत्यय अनहरिया या की भऽ जेतै अहाँके? सी the right answer. बहुत बढ़िया, बहुत अच्छा। 28 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, हसौर शब्द में प्रत्यय अछि। हसौर में प्रत्यय हसौर की हेतै? आउ, औता, और, ओ। 28 की होता अहाँके? हसौर में की होइ छै? बोलि कऽ देखियौ, हसौर और होइ छै कि नहि? हसौर में और की होतै अहाँके? सी भऽ जेतै हसौर में। 29 नंबर क्वेश्चन अछि, आमक पर्यायवाची होइत अछि जामुन, बिल्व, जम्बू, रसाल। तऽ 29 के की हेतै आम के पर्यायवाची? अजय आर्ट्स स्कूल, वाह अखन एलहुँ ने अहाँ। सुप्रिया 29 के डी, बहुत बढ़िया सुप्रिया, अहाँके जवाब आबि रहल अछि। ठीक छै, जिनक जवाब जे छै अहाँके डी आबि रहल अछि 29 के, हुनक ठीक अछि। की भऽ जेतै अहाँके 29 के? डी भऽ जेतै रसाल। चलू क्वेश्चन नंबर 30 अछि अहाँके, पृथ्वी, पृथ्वी शब्दक परिभाषी अछि। पृथ्वी के परिभाषा की हेतै? अवनी, पार्थिव, पृथक, पृथा। 30 के उत्तर की भेटत अहाँके? ए यानी कि अवनी। क्वेश्चन नंबर 31 अछि, जे प्रतिष्ठा प्राप्त केने होइथ से कहबै छथि? प्रतिनिधि, लब्ध प्रतिष्ठित, निर्मेमेश की हेतै? तऽ 31 की भेटत अहाँके? जे प्रतिष्ठा प्राप्त केने होइत के कहबै छथि लब्ध प्रतिष्ठित, यानी कि बी the right answer. Question 32 अछि अहाँके, देवऋषि शब्दक संधि विच्छेद होइत अछि। देवऋषि शब्दक संधि विच्छेद होइत अछि महा प्लस ऋषि, देव प्लस ऋषि की हेतै? 32 के बता सकै छी, आसान अछि। तऽ देव ऋषि के संधि भऽ जेतै अहाँके देव प्लस ऋषि, यानी कि be the right answer. Question number 33 अछि, पवन शब्द के संधि विच्छेद की हेतै यौ? बहुत आसान अछि अहाँके, पवन के संधि विच्छेद बताबे के अछि। पवन के चारि गो ऑप्शन अछि, देखियौ, पो प्लस ऊन, पो प्लस अक, पो प्लस आन, की हेतै पवन के संधि? 33 के बताइयो। तो 33 अहाँके बचतै सी यानी कि पो प्लस आन यानी पवन, सी the right answer. Question number 34 अछि अहाँके, महिंद्र शब्दक संधि विच्छेद होइत अछि। महेंद्रक संधि होइत की होत? पिंकी कुमारी, नंदनी कुमारी, सुप्रिया, पीड़ित की सब छै? अमृता, शिवम रोशन, अच्छा दोनों भाई, मनीषा खंगरेठा, निशा कुमारी। सर आप कहाँ से हैं? हम कहाँ से हैं? हम तो दरभंगा से हैं, बहर दरभंगा से। चलो, महेंद्र शब्द के संधि विच्छेद होइत अछि तऽ 34 के उत्तर अहाँके भऽ जायत महा प्लस इंद्र। महेंद्र की हेतै बताइयो तो, फटाफट कमेंट करू तऽ। 34 के उत्तर तऽ 34 उत्तर बता अहाँके ए महा प्लस इंद्र, महेंद्र के मही प्लस इंद्र नहीं हेतै, याद रखम, गलत में आ रहल छी अहाँ सब, कुछ के जवाब गलत आबि रहल अछि। 35 भाववाचक संज्ञा थिक, एहिमे सब भाववाचक संज्ञा कोन थिए? गंगा, तेल, दया, मेला। भाववाचक नहि कहै छै अहाँके प्रति हमरा जे छै दया आबि रहल छै, दया मतलब की होइ छै? भाव नहि भेलै जे अहाँके ई व्यवहार देख कऽ अहाँके प्रति हमरा दया आबि गेल, एकरा कहल जाइ छै भाव। एहिमे दया छै ने? गंगा मैया, गंगा भऽ जायत, सॉरी दैया भऽ जायत, दया, दया नहि दया। चलो क्वेश्चन नंबर 36 के ओर। जाति शब्द अछि सभा, दूध, मनुष्य, गुलाब। सॉरी, जातिवाचक शब्द पूछै छै ने, जातिवाचक शब्द अछि सभा, दूध, मनुष्य, गुलाब। 36 उत्तर की भऽ अहाँके सी, यानी कि मनुष्य। 37 अछि, देखियौ, जाहि शब्द के खंड केलासँ कोनो अर्थ नहि निकलै छै, ई की कहि सकै छी? यौगिक, रूढ़, व्युत्पत्ति, योग रूढ़। तऽ 37 के उत्तर भऽ जेतै अहाँके बी, यानी कि रूढ़। 38 अछि, हिमालय संज्ञा अछि जातिवाचक, व्यक्तिवाचक, समूहवाचक, भाववाचक। हिमालय संज्ञा अछि की भऽ जेतै? अहाँ सब पढ़ने छी, बहुत आसान अछि हिमालय। चलू, इस जुड़ल छी 30 गो। साजन पासवान, निशा कुमारी, रंजीत यादव, पिंकी कुमारी, दीपेंद्र भारती, राधेश्याम, अजय, किंग आदित्य, कोमल। ध्यान दियौ, तऽ हिमालय संज्ञा अछि की छियै? जातिवाचक, व्यक्तिवाचक, समूहवाचक या भाववाचक। बहुत आसान अछि, 38 के बता सकै छी। तऽ कोनो स्थान यानी अगर देशो के नाम रहतै, हिमालय होय चाहे माउंट एवरेस्ट किया नहि होय, की भऽ जेतै? व्यक्तिवाचक संज्ञा, बी the right answer. 39 अछि, सर्वनाम कहल जाइत अछि। सर्वनाम केकरा कहल जाइ छै? जे संज्ञा के बदला में आबै अछि, जे क्रिया के बदला में आबै अछि, जे विशेषण के बदला में आबैत अछि, जे बिना अर्थक शब्द होइत अछि। बताइयो सर्वनाम केकरा कहल जाइत अछि? तऽ जे संज्ञा के बदला में आबैत अछि। ठीक, 39 के बचते अहाँके ए। 40 नंबर क्वेश्चन अछि, देखियौ, अन्हरा गाम में खाली स्थान छै ने, रिक्त स्थान में भरियो। अन्हरा गाम में ने कन्हा राजा, सुनैत हेबै ने, अन्हरा गाम में कन्हा राजा। तऽ ऑप्शन में रहतै जेना ई छै क्वेश्चन, अन्हरा गाम में एहि खाली स्थान में की हेतै? ऑप्शन 4 गो देख लियौ, कन्हा राजा, चौपट राजा, चालाक व्यक्ति, मूर्ख व्यक्ति। 40 के सबके आबैत हैत, बताइए तो 40 के। तो अन्हरा गाम में यानी की हेतै? कन्हा राजा, की बोलते? ए the right answer. 41 घर दही तऽ एक खाली स्थान भरबाक अछि, लोकगीत में एक स्थान में की हेतै? घर दही तऽ यानी कि अहाँ घर से खा के जेबै ने, अगर कतौ जा रहल छी कोनो कुटमारे यार की कतौ जा रहल छी तऽ घर से खा कऽ अहाँके जायबाक चाही। अगर भूखले जेबै ने तऽ कतौ अहाँके खाना उना नहि मिलत, मुदा अहाँ घर से खाओ कऽ जेबै, याद रखब बाहरो में खूब पूछत केओ कुटुम्ब बैसू खाना उना खा लिअ की, तऽ घर दही तो बाहर दही की बजते? सी बजते ने। चलो क्वेश्चन नंबर 42 अछि, अघायल बक के, इहो आसान अछि, अघायल बक के की हेतै? लोकगीत में के स्थान पे की होतै गन? लोकगीत में यानी कि अघायल बक के पोठी तीत है, यानी कि जे बोगला अघायल रहै छै ने ओकरा पोठी नहि खायत, ओ माछ नहि होइ छै छोटका वाला पोठी माछ, ओकरा तीत लागै छै अघायल के, ओकरा चाही खाली बड़का बड़का माछ सब। तऽ अघायल बक के पोठी तीत भऽ जेतै, यानी कि 42 के ए भऽ जेतै। 45 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, तत्पुरुष समासक उदाहरण अछि देवालय, अष्टधातु, वीरबाला, माता पिता। तऽ ध्यान देबै अहाँके 43 के उत्तर की भऽ जेतै 43 के ए, यानी कि तत्पुरुष समासक उदाहरण अछि तऽ देवालय। 44 नंबर क्वेश्चन अछि अवयवी भाव समास के उदाहरण अछि, तत् अवयवी भाव समास के उदाहरण अछि चतुर्भुज, गौरीशंकर, यथासंभव, क्षमाही। की बजते यहाँ के अवयवी भाव समास यानी यथासंभव, सीधा राइट आंसर। 45 अछि एहि में कर्मधारय समास अछि, अहाँके चारि गो ऑप्शन अछि, एहिमे से अहाँके कर्मधारय समास कोन छियै से बताबै के अछि। चंद्रवदन, अकारण, पोथी पतरा, परमात्मा। की भऽ जेतै अहाँके चंद्रवदन कर्मधारय समास, ए द राइट आंसर। क्वेश्चन नंबर 36, रनगर्भा शब्द उदाहरण अछि अविभाव, तत्पुरुष, बहुव्रीहि, द्वंद्व। तऽ 46 के उत्तर भऽ जेतै अहाँके सी, यानी कि बहुव्रीहि। कथी? बहुव्रीहि। 47, कुलीन शब्द के स्त्रीलिंग होइत अछि, कुलीन के स्त्रीलिंग की होइ छै? कुलीना, किशोरी, कन्या। तऽ 47 उत्तर के भऽ जेतै अहाँके डी, सुनरी। 48 के अछि अहाँके खवासनीक शब्दक पुल्लिंग होइत अछि नोकर, खवास, सेवक, अर्दली। 48 के भऽ जेतै अहाँके खवास। खवासनी के पुल्लिंग की हेतै अहाँके? खवास हेतै। की हेतै? खवास। 49 अछि अहाँके अखरा शब्द के अर्थ अछि मेही पिसल, मोट पिसल, साबुत दलिया। 49 के बचत अहाँके यानी कि अखरा, अखरा जानै छियै ने, साबुत जे रहै छै यानी कि साबुत के की कहल जाइ छै? अखरा कहल जाइ छै। तऽ की बचतै 49 के अहाँके सी भऽ जेतै, की सी। 50 नंबर क्वेश्चन अछि अहाँके कोष शब्द के अर्थ होइत अछि खजाना, पेटी, डिब्बा, मंजूषा। की होते हैं कोष शब्द के अर्थ है खजाना, क्या होते हैं? खजाना, ए the right answer. 51 हेमंत बहुलता रहैत अछि ग्रीष्मक, शीतक, फूलक, बसातक। 51 की बचत अहाँके सी, यानी कि फूलक। 52 नंबर क्वेश्चन अछि ऋतुराज कहल जाइत अछि, कोन ऋतु के ऋतुराज कहल जाइ छै? बता सकै छी अहाँ सब, उत्तर दऽ सकै छी। ऋतुराज कहल जाइत अछि वर्षा ऋतु के, वसंत ऋतु के, ग्रीष्म ऋतु के, शरद ऋतु के। ऋतुराज जे छै अहाँके सबके पता अछि वसंत ऋतु के जे छै अहाँके ऋतु के राजा कहल जाइ छै। कोन ऋतु के? वसंत ऋतु के। बी the right answer अहाँके बी भऽ जेतै, वसंत ऋतु। 53 नंबर क्वेश्चन अछि अहाँके मैथिली साहित्यक उपलब्ध अधिग्रंथ अछि, मैथिली साहित्यक उपलब्ध अधिग्रंथ अछि राधा विरह, दंतवती, वर्ण रत्नाकर, कीर्तिलता। तऽ 53 के की भऽ जेतै अहाँके सी, की वर्ण रत्नाकर, सी the right answer. 54 number question अछि ज्योतिश्वरक पिता के नाम छलनि, ज्योतिश्वर के पिता के नाम की रहै? बतैके अछि अहाँके चंदेश्वर ठाकुर, वीरेश्वर ठाकुर, धीरेश्वर ठाकुर, वाचपति ठाकुर। तऽ 54 की भऽ जेतै अहाँके सी, धीरेश्वर ठाकुर। चलू क्वेश्चन 55 अछि अहाँके आयन अकबरी लिखने अछि, आयन अकबरी के लिखने छै बता सकै छी? इतिहास के क्वेश्चन अछि मैथिली में। आइन अकबरी के लिखने छै अबुल फजल। सबके पता छै आइन अकबरी जे छै अहाँके अबुल फजल लिखने छै। की अबुल फजल? 55 के भऽ जेतै अहाँके ए भऽ जेतै अबुल फजल। मुन्ना कुमार। चलू एक बेर कमेंट बॉक्स देख रहल छी के सब की कमेंट कऽ रहल छी। वीरेंद्र कुमार, साजन पासवान, कोमल कुमारी, एम अजू, वीरेंद्र कुमार, सुप्रिया, सुभाष, मनीषा घंगरेठा। क्वेश्चन 56 अछि अहाँके ज्योतिश्वरक के जन्मस्थान मानल गेल अछि टेकटारी, पाली, भगवानपुर, रांटी। तऽ 56 उत्तर के भेटत अहाँके बी, यानी ज्योतिश्वर के जन्मस्थान अछि अहाँके पाली। 57 विरहिणी पर कामदेवक सर्वाधिक प्रभाव होइत अछि वर्षा ऋतु में, ग्रीष्म ऋतु में, वसंत ऋतु में, हेमंत ऋतु में। तऽ 57 उत्तर भेटत अहाँके सी, वसंत ऋतु में। 58 अछि अहाँके समृद्धि के अर्थ की होइ छै? उन्नति, सुगंधि, वनिता, तृप्ति। समृद्धि के अर्थ की होइ छै? अर्थ 58 के भेटत अहाँके ए, उन्नति। सामने में है, फोटो वीडियो भी आ रहा है। रिजल्ट हुआ है इसका? नहीं, उसका रिजल्ट हुआ है क्या? वो बोलने के लिए आई है? छोड़िए, वो बोलने के लिए आई है, पता नहीं क्या है, वो हम भगा दिए उसको। छोड़िए, अभी क्लास लेने दीजिए। बताओ, मिथिला तत्व विमर्श रचना छनि परमेश्वर झा के, विद्यापति के, चंदा झा के, उमेश मिश्र के। 59 के अहाँके भऽ की मिथिला तत्व विमर्शक रचना छनि किनकर छियै? तऽ परमेश्वर झा के। किनकर? 59 के भऽ ए, परमेश्वर झा। सीमंतनी रचनाकार छथि। सीमंतनी के रचनाकार आरसी प्रसाद सिंह, कुमार गंगानंद सिंह, गंगानंद झा, परमेश्वर झा। तऽ 60 उत्तर के भेटत अहाँके सीमंतनी के रचनाकार के छियै, बता सकै छी कमेंट कऽ कऽ। तऽ 60 उत्तर भेटत अहाँके डी, परमेश्वर झा। 61 नंबर क्वेश्चन अछि सरस्वती के परिवाची अछि। सरस्वती के परिवाची की हेतै बताबै के छै अहाँ सबके। सुनयना, कामिनी, सुदामिनी, वागेश्वरी। 61 उत्तर के भेटत अहाँके डी, यानी कि वागेश्वरी। 62 अछि अहाँके अत्यधिक शब्दक अर्थ होइत अछि सम्यक, अनिश्चयक, सब पदार्थ, बहुत बेसी। अहाँके 62 के भजते अहाँके अत्यधिक शब्द के अर्थ पूछै छै ने, यानी कि बहुत बेसी। डी the right answer. 63 अछि अहाँके गंगानाथ झा के निधन भेलनि। गंगानाथ झा के निधन कहिया भेलनि? 17 दिसंबर 1941, 18 दिसंबर 1942, 19 दिसंबर 1943 आ 13 दिसंबर 1945। तऽ 63 की भेटत अहाँके उत्तर ए, यानी कि 17 दिसंबर 1941 अहाँके उत्तर सही भऽ जेतै। कुमार गंगानंद सिंहक यानी कुमार गंगानंद सिंह जे छै बिहार सरकार में मंत्री छलाह। गृह मंत्री, शिक्षा मंत्री, पथ परिवहन मंत्री, खाद्य आपूर्ति मंत्री। की बजत अहाँके 64 के बी, यानी कि शिक्षा मंत्री। 5 नंबर क्वेश्चन अछि अहाँके संख्या जे छै बताउ। मैथिली क्लास में भी सब संख्या भागि रहल छी अहाँ सब। 1 घंटा आराम से क्लास नहि कऽ सकै छी। अहाँ सब समझाबै छी कम से कम मैथिली क्लास चाहे जे भी क्लास अखन 1 महीना भऽ रहल अछि, अहाँ सब बढ़िया से क्लास करू, मुदा से नहि। 65 नंबर क्वेश्चन अछि जीवन संघर्ष रचनाकार यानी कि जीवन संघर्षक रचनाक विद्या अछि, एकांकी, उपन्यास अछि, कविता अछि, कथा अछि। 65 की भऽ जेतै अहाँके 65 के एकांकी। क्या लिखो, हम करेंगे सर क्या। दीपेंद्र भारती हम है ना सर जी, जी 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 हाँ रहिए आप लोग। और देखिए ना तभी से संख्या था कितना आप लोगों का 40 के आसपास, परंतु अभी जो है 22 गो हो। ये ना एग्जाम कितना नजदीक समय है, परंतु आप लोग 1 घंटा सही से क्लास नहीं कर पाते। चलिए कोई बात नहीं, आप लोगों की मर्जी है ना, भविष्य तो आपका बनेगा या बिगड़ेगा मुझे क्या, मैं तो बस समझा ही सकता हूँ इतना। अहाँ सब कते समझाबै छी मुदा अहाँ सब समझे वाला छियै ने, बच्चा तऽ छियै ने बार बार समझे हम। चलो छोड़ू। भारतक गणतंत्र क्वेश्चन 66 छै, हाँ भारत जे छै कहिया गणतंत्र भेल रहै। भारत गणतंत्र घोषित कयल गेल, भारत गणतंत्र घोषित कयल गेल तऽ सबके पता अछि अहाँके 26 जनवरी 1950 कहिया। डी भऽ जेतै 66 के। 67 नंबर क्वेश्चन अछि अहाँके अश्रुकण कथा संग्रह रचना छनि मानाथ झा के, मनमोहन झा के, रमानाथ झा के, सोमदेव के। तऽ 67 के उत्तर के भेटत अहाँके 67 के, 67 के भेटत अहाँके बी मनमोहन झा। 68 अछि अहाँके रूनाक पति के नाम छलनि, रूनाक पति के नाम की रहे, राजशेखर झा, चंद्रशेखर झा, दिवाकर झा, दीनबंधु। 68 के उत्तर भेटत अहाँके बी चंद्रशेखर झा। 69 अछि अहाँके प्रीतम शब्द के अर्थ की होइ छै, प्रेमी, पति, प्रीतम, ई सब। प्रीतम शब्द के अर्थ की होइ छै सबके पता अछि ये के जवाब। प्रीतम के अर्थ बहुत आसान अछि, प्रीतम शब्द के अर्थ की होइ छै तऽ अहाँके प्रेमी होइ छै, की होइ छै प्रेमी। के 70 नंबर क्वेश्चन छै अपन माथ उठा कऽ हिमालय आइयो जनिका तक तकै छथि पाँति अछि। अपन माथ उठा कऽ हिमालय आइयो जनिका तकै छथि पाँति अछि। आवाहन के, अधिकार के, चिनगी के, उठा कृषक के। तऽ 70 के भेटत अहाँके आवाहन के, यानी कि आवाहन कऽ रहल अछि, ए द राइट आंसर। 71 अछि इतिश्री रचनाकार छथि राजकमल चौधरी, हरिमोहन झा, उपेंद्र ठाकुर मोहन, विभूति आनंद। 71 के भेटत अहाँके सी उपेंद्र ठाकुर मोहन। 72 उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि कथी पर, फूलडाली पर, बाजी उठल मुरली पर, इतिश्री पर, उग्रवंशक प्रसति पर। 72 के की भेटत अहाँके बी बाजी उठल मुरली पर, यानी उपेंद्र ठाकुर मोहन के साहित्य अकादमी पुरस्कार भेटलनि रहे बाजी उठल मुरली पर। 73 झुटुकी शब्दक अर्थ की होइ छै, निष्काम, गोइठा, बिसरै छी। झुटकी शब्द के अर्थ की होइ छै तऽ माटि फूलक बासनक छोट खंड। सी भऽ जेतै अहाँके 73 के भेटत अहाँके सी। 74 नंबर क्वेश्चन अछि अहाँके पंडित गोविंद झा पोथी साहित्य अकादमी पुरस्कार, पंडित गोविंद झा पोथी साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत अछि। सामक पोथी, नख दर्पण, राजा शिव सिंह, आत्म आत्मालाप। 74 के उत्तर की भेटत अहाँके ई भऽ जेतै सामक पोथी। 75 अछि पंडित गोविंद झा के कमिल बुल के पुरस्कार भेटलनि। पंडित गोविंद झा के कमिल बुल के पुरस्कार कहिया भेटले रहे, ऑप्शन देख लियौ 1800, 1987, 1988, 1990, 1992। तो 75 के उत्तर भऽ जेतै अहाँके बी यानी 1988। 76 नंबर क्वेश्चन अछि अहाँके हम शांति के वर लऽ कऽ आयली, हम शांति के वर लऽ कऽ आयलू पंक्ति अछि। हम शांति के वर लऽ कऽ अयलू पंक्ति अछि। कुसुम वंदना के, नूतन स्वर के, उठा कृषक के, बाल लीला के। तऽ 76 के उत्तर भऽ जेतै अहाँके बी यानी कि नूतन स्वर के। हम नूतन स्वर लऽ कऽ अयलू, हम शांति वर लऽ कऽ अयलू, भऽ जेतै कथी के अहाँके नूतन स्वर के पंक्ति छिकै के, नूतन स्वर के, बी the right answer. 77 question अछि अहाँके सोमदेव के सहस्त्रमुखी चौक पर पुरस्कार भेटलनि, कोन पुरस्कार भेटले रहे सहस्त्रमुखी चौक पर, मतलब कीर्ति के नाम छी सहस्त्रमुखी चौक, यानी समझ नडेगा चौक छियै। तऽ सोमदेव के सहसमुखी चौक पर पुरस्कार भेटलनि रहए। तऽ साहित्य अकादमी पुरस्कार, मैथिली अकादमी पुरस्कार, तमिल बोलकी पुरस्कार, चेतना पुरस्कार। 77 के भेटत अहाँके ए, यानी कि साहित्य अकादमी पुरस्कार। 78 चनोदाई उपन्यास कृति अछि किनकर? आरसी प्रसाद सिंहक, सोमदेवक, गोविंद झा के, भुवनेश्वर सिंह भुवनक, किनक? चनोदाई उपन्यास कृति अछि, बता सकै छी अहाँ सब, बहुत आसान अछि। किनकर छियै? तऽ सोमदेव के छी। किनकर? सोमदेव के। ठीक, चलू 79 उठा कृषक झट का मुख मंजन पंक्ति अछि। उठा कृषक झट कर मुख मंजन पंक्ति अछि। विद्यापति वंदना, शरद गीत, गोबर थिकू हम, उठा कृषक। तऽ अहाँके ऑप्शने में छै ने आंसर, देखियौ छै ने उठा कृषक, उठा कृषक, उठा कृषक, यानी कि 79 के डी द राइट आंसर। मोहना छै एने नहि छै, सुतल नहि छै, ओ नहि पढ़बै छै ने, जा ने। विश्वामित्र महाकाव्य रचना अछि गोविन्द दासक, गौरीकांत चौधरी कांथक, मंतेश्वर झा, उपेंद्र ठाकुर मोहनक। 80 को के भेजता अहाँके बी, यानी कि गौरीकांत चौधरी कांथक, यानी कि की भजते अहाँके बी भऽ जेतै। 17 गो छी, वाह वाह की बात छै, अहाँ सब एनाहिते रहू। अब अहाँ सबके कहने चलू क्वेश्चन चलै छी 81 पर। मुदित शब्दक अर्थ अछि कीड़ा, छुट्टी, प्रसन्न, इज्जत। 81 के बजता अहाँके सी, यानी प्रसन्न। 82 अछि मार्कंडे प्रवासी रचना अछि। मार्कंडे प्रवासी रचना कोन छियै? 82 के हम भेटब, पृथ्वी पुत्र, मधुश्रावणी, मरीचिकी। मरीचिके, मरीचिका कोन हते बताउ तऽ अहाँके? 82 के बजता अहाँके ए, हम भेटब। दीपेंद्र भारती हम साथ हैं सर जी, चलिए आप लोगों के साथ ही तो हो सकता है। मनीषा खंगरेठ 81 के सी, चलो नंदनी जुड़ल हैं, वाह। अच्छा अभी बाय सर, पहले तो अभी 20 क्वेश्चन बचा हुआ है, पूरा तो कर लो। 83 अछि अहाँके हे राष्ट्र चेतना के प्रखर प्रहरी पंक्ति अछि। तऽ ऑप्शन अछि अहाँके सर संगीत, अगत सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु, हम गोबर थिकहु हम आवाहन। अहाँके भजते 83 के भजते सी, यानी कि अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु के। यानी क्वेश्चन छै हे राष्ट्र चेतना के प्रखर प्रहरी पंक्ति अछि, तऽ बी भजते अहाँके अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ सकल ससर धनु। 84 विकट पाहुन एकांकी अछि। तऽ 84 को तरक्की अहाँके बी, यानी कि मंतेश्वर झा के। 85 नंबर अछि अहाँके भवटम, हँ धन भाई, भवटन शब्द के अर्थ की होइ छै? चमड़ी, भगल करब, घातक, कंकाल। तऽ 85 के भेजता अहाँके बी, यानी कि भगल करब। 86 सब पत्नीक समास अछि बहुव्रीहि, तत्पुरुष, द्वंद्व, कर्मधारे। 86 के भेजता अहाँके ए, बहुव्रीहि समास। 87 द्विगु समास के उदाहरण छै फल फूल, धीरे धीरे, सप्तशती, दिगंबर। तऽ 87 के भेजता अहाँके सी, यानी कि की कहै छै द्विगु समास उदाहरण के सप्तशती, यानी कि संख्या के बोध भऽ रहल छै। 88 अछि श्रीमान शब्द के स्त्रीलिंग रूप की हेतै? श्रीमान जे छै पुलिंग में लागै छै, ओकर उल्टा यानी कि स्त्री सबके लेल श्रीमती नहि लागै छै, श्रीमती की बोलते अहाँके 88 के बी, ठीक ना। चलू 79 पर, सॉरी 89 पे। शिक्षिका शब्द के पुलिंग की होइ छै? शिक्षिका यानी कि स्त्री, यानी कि महिला सबके लेल प्रयोग कयल जाइ छै, पुरुष के लेल शिक्षक, की बजतै 89 के सी। 90 विद्यार्थी शब्द के संधि विच्छेद अछि विद्या धन अर्थी, सबके पता छै ने यो। 90 के बताइयो तऽ देखै छी 90 के अहाँ सब। चलू हम देखै छी कमेंट के के बता रहल छै 90 के। विद्यार्थी शब्द के संधि कोमल सी एल की छै सी एल 90 के बी। पिंकी कुमारी गुड नाइट सर। अच्छा 10 क्वेश्चन और हैं बच्चे, कर लो क्वेश्चन पूरा कंप्लीट। 90 का बी नीतीश कुमार 90 के बी मनीषा घंगरेठा 90 के बी Sajan Paswan Puja Kumari B M Aju 2.0 Supriya Ashish Kumar Yadav Nitish Kumar. बहुत बढ़िया, सबके जवाब सही सही आबि रहल छै अहाँके 90 के बी। तो ठीक छै, 91 पर चलू। ग्राम शब्द के विशेषण अछि गवार, ग्रामीण, घरैया, जाहिल। ग्राम शब्द के विशेषण की हेतै? ग्राम शब्द के विशेषण गवार हेतै, ग्रामीण हेतै, घरैया हेतै, जाहिल हेतै। तऽ 91 के की भेटत अहाँके? बी ग्रामीण, बी the right answer. 92 पुरान शब्द के विशेषण अछि पौराणिक, प्राकृतिक, पूर्वक, प्राच्य। तऽ 92 के की भेटत अहाँके उत्तर? ए यानी कि पौराणिक, ए the right answer. 93 छै अमृत शब्द के परिवाची अछि। अमृत के परिवाची की हेतै? द्विज, सुधा, अमर, नीर। तऽ 93 के उत्तर की भेटत अहाँके? बी यानी कि सुधा। 94 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, हनुमान शब्दक परिवाची होइत अछि विश्वरूप, पवन सुत, मुकुंद। बताइयो 94 की भेटत अहाँके? तऽ बी भेटतै अहाँके हनुमान शब्द के परिवाची पवन सुत, हनुमान। 95 काठक उल्लू होयब मुहावरा के अर्थ होइ छै निष्पक्ष न्याय करब, कृत्रिम वस्तु बनायब। 95 उत्तर के भेटत अहाँके। और दूगो ऑप्शन और देख लियौ, कठिन परिश्रम करब, मूर्ख बनब। की भेटत अहाँके? मूर्ख बनब, डी the right answer. 96 कान काटब मुहावरा के अर्थ अछि तेज बुद्धि होयब, बदमाशी करब, कम देखी पड़ब, अनुभवी होयब। तऽ 96 की भेटत अहाँके? ए यानी कि तेज बुद्धि होयब। 97 कन्ही गाय के भिन्ने बथान के, कन्ही गाय के की होइ छै? खाली स्थान की हेतै? कन्ही गाय के भिन्ने बथान हेतै, भिन्ने बथान यानी ए the right answer. 98 असर्फिक लूटी आ पंक्ति जे छै लोकगीत में रिक्त स्थान पर हेतै, की हेतै? हीरा पर छाप, कोयला पर छाप, पित्तर पर छाप, लोहा पर छाप। 98 की भेटत अहाँके? कोयला पर छाप। 99 चलो देखियौ 99 के द्रव्यवाचक संज्ञा के उदाहरण अछि दूध, खीर, पनीर, आग, आगी। बताउ 99 के मात्र 2 क्वेश्चन और बचल अछि। द्रव्यवाचक संज्ञा के उदाहरण अछि की हेतै? 99 के किंग आदित्य, 99 के ए बता रहल अछि अहाँके। मनीषा अहाँ 98 पर छी, राहुल कुमार 94 पर अछि अहाँ एखन, वीरेंद्र कुमार 99 के ए, साजन पासवान 99 के ए, मनीषा खंगरेठा 99 के ए। बताइयो यानी कि द्रव्यवाचक संज्ञा उदाहरण अछि की बजतै? बहुत बढ़िया, सबके जवाब आबि रहल अछि 99 के ए, सुप्रिया 99 के ए, नीतीश 99 के ए। बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया, वेरी गुड। तऽ 99 के की हेतै? तऽ ए हेतै दूध, द्रव्यवाचक संज्ञा उदाहरण अछि अहाँके दूध। अंतिम क्वेश्चन एहि सेशन के अंतिम क्वेश्चन, आय के अंतिम क्वेश्चन, जाहि सँ कोनो निश्चित व्यक्ति अथवा वस्तु के बोध होय तकरा कहल जाइत अछि। जाहि सँ कोनो निश्चित व्यक्ति अथवा वस्तु के बोध होइत तकरा कहल जाइत अछि। पुरुषवाचक सर्वनाम, संबंधवाचक सर्वनाम, निश्चयवाचक सर्वनाम, अनिश्चयवाचक सर्वनाम। 100 की हेतै? 100 के। चलो गौरशंकर कुमार 100 का बी बता रहे हैं, नीतीश 100 का बी, वीरेंद्र 100 का सी, नीतीश 100 का कुछ भी नहीं, कोमल 100 का सी, आदित्य गुड नाइट सर। अच्छा राहुल 98 पे लटकल है, भारती कुमारी 99 पे है। जानेंगे के अहाँ सब छै ई अंतिम क्वेश्चन के जवाब सही से बताइयो। देखै छी के सब जवाब दऽ रहल छी। जाहिसँ कोनो निश्चित व्यक्ति अथवा वस्तु के बोध होय तकरा कहल जाइत अछि। की कहल जाइ छै? तऽ सम्बन्धवाचक सर्वनाम, सम्बन्धवाचक सर्वनाम कहल जाइत अछि। 100 के बी द राइट आंसर। बहुत बढ़िया। अहाँ सबके ई सेशन केहन लागल फटाफट कमेंट करके बताउ। आइ के सेशन छै, अहाँ सबके केना लागल? यानी कि 100 के 100 पूरा पूरा अहाँके कंप्लीट भऽ गेल। और काल्हि जे छै अहाँके 7 बजे मैथिली के क्लास चैप्टर 1 देखबै, चैप्टर 1 के, ठीक। तऽ आइ के सेशन जे छै अहाँ सबके केना लागल हमरा कमेंट कऽ के बताउ, आइ के क्लास केना रहल। मनीषा खंगरेठा बाय बाय सर। अच्छा, Sushila Kumari good night sir ji. हाँ हाँ हाँ। पिंकी कुमारी सर आप मैथिली का क्लास कराइए। जरूर जरूर, मैथिली क्लास अब जे छै अहाँ सबके लेल रोज हैत, रोज मैथिली क्लास नित दिन अहाँ सबके लेल एक क्लास जरूर हैत। 7 से 8 और 8 से 9 के बीच में अहाँ सब जुड़ना नहीं भूलम, रोज एवरीडे। चलो ठीक छै, अब जे छै देख लेबै बाद में। सुप्रिया सर आप बहुत अच्छे से पढ़ाते हैं, बहुत बढ़िया। एम आर एन एंटरटेनमेंट हाय। तो ठीक छै, तऽ क्लास कते जे छै हम स्टॉप कर रहल छी, बंद कर रहल छी। सबके राधे राधे, गुड नाइट।